नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन छी अपने सब? गुड मॉर्निंग। आइ के ब्लॉगिंग वीडियो बहुत ही सुंदर बनऽ वाला यऽ। दर्शक बंधु, अखन हम उपस्थित छी शूटिंग लोकेशन पर में और अखन तैयारी भऽ रहल अछि शूटिंग के। और अहाँ के चहिता कलाकार ढोरबा, चूना लाल, फोफी सब गोटे से मिलायब। देख लियो फोफी जी, देखियो भागि रहल छथिन। हेलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। हम फोफी भोरे भोरे अहाँ सबसे मिलायब चुकल छी। सर यो जे छै से पूरा एकदम देहाती लुक में छथिन और बहुत ही बढ़िया अखन शूट चले वाला छै। देख लियो पूरा लोकेशन एकदम सही चुकल छै। और अखन की करऽ वाला छी अहाँ? हाँ, देख फिलहाल लियो। तो अभी देख लियो लकड़ी के जे बोझ छै ई अखन उठाबै, यानी कि लकड़ी एकरे उठा के आनबे आने वाला अखन सीन छै। एहिमे की देखा रहल छै कि मतलब देहात के लोग सब केना केना जलावन के, देहात के लोग मतलब केना केना सासुर बसै छै, केना केना की सब करै छै, घर के काम बाहर के काम सबटा अकेले अपने सँ, आ तैयो पति हुनकर साथ नहि दै छै। की कहियो, बड़ी दुख के बात छै, दुख के साथ कहऽ पड़ि रहल यऽ। की कहऽ चाहै छियै एहि सब तरह, एहि सब पर? गाँव घर के जे महिला के साथ एहि तरह के होइ छै, जे पूरा दिन काम काज करै छै, जे पूरा दिन मतलब घर परिवार के सेवा करै छै और ओहिमे हुनकर परिवार के लोग हुनका साथ नहि दै छै, ओहि पर मे अपने की कहऽ चाहबै? अब की करे, मतलब गांव देहात के जो महिला होय है ना, बहुत ही साहसी होय, बहुत ज्यादा साहसी। ओकरा पर कतबो जुल्म, कतबो जुल्म किया नहि केलक, घर काम के, घर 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 अथी के काम करिते रहि गेल, घर के काम काज करिते रहि गेल, सबके बर्दाश्त करिते रहि गेल, तैयो ओकरा नहि। दर्शक बंधु, हिनका कहऽके मतलब छै कि गाँव घरके महिला जे रहै छथि, मतलब हर प्रयासमे हुनका पासमे कोनो भी चीजके साधन नहि रहै छथि, तैयो ओ फिर बहुत भी केना केना तैयो कऽ ओ सब जोगाड़सँ काज करै छथिन, चाहे जलावनके होय, मतलब चाहे अपने साग सब्जी होय, चाहे घरके कोनो भी चीजके होय, आओर फिर भी बहुत मुश्किलके साथ ओ जीवन व्यतीत करै छथिन आओर तैयो जाकऽ घरके लोक हुनका महत्व नहि दै छनि। इएह तरहके कहानी एखन बनऽ जा रहल यऽ। फिर भी ओ अपन साहस, अपन बल आओर अपन निडरताके साथमे अपन जिन्दगीके वहन करै छथि आओर इएहके कहानीमे एखन ई देखा रहल छी। हिनका एगो गाँवके महिलाके कैरेक्टरके रूपमे एखन ई छथिन आओर हिनका पति हिनका ऊपरमे बहुत अत्याचार करै छनि आओर फिर भी ई मतलब साहसी रहै छथिन, निडर रहै छथिन आओर अपन घरके सारा काम काज करै छथिन आओर फिर भी घरके लोक हिनका महत्व नहि दै छै। आओर समय अचानक बहुत तेजीसँ बढ़ै छै आगे आओर आगे आबऽवला समयमे एहन घटना होइ छै जाहिसँ कि हिनका परिवारके पता लागै छै कि लक्ष्मी जे छै, लक्ष्मी सनके ई हमर जे परिवारमे जे ई छथि, हिनका हम बहुत तकलीफ देलियनि, दुःख देलियनि, लेकिन एना नहि देबाक चाही। ओनाहितो भी कहल जाइ छै औरत घरके लक्ष्मी होइ छै आओर ओकरा कदर करबाक चाही। अगर अपने कदर नहि करै छी तऽ लक्ष्मी अहाँके रुष्ट भऽ जेतै आओर लक्ष्मी जब रुष्ट भऽ जेतै तऽ अहाँके घर कखनो तरक्की नहि करत। तऽ ताहि दुआरे दर्शक बन्धु, हमेशा औरतके कदर करू आओर हमेशा हुनकर जे छै से हुनकर हमेशा इज्जत मान सम्मान करबाक चाही। तऽ फोफी जी, आब अहाँसँ मिललाके बाद आब हम मिलाबऽ जा रहल छी। देख लियौ चुनालाल जी महात्मा बनल छथि। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी आ गुड मॉर्निंग से कहि रहल छी। देख लियौ श्री रामचंद्र जी के एकदम जे छै से ई भक्त छथिन आओर हिनकर देख लियौ जे छै से राधे राधे वाला ओम वाला कपड़ा पहिरने छथि आओर अखन महात्मा बनल छथि एहिमे आओर एहिमे ज्ञानके थारी परोसै छथिन। इएह एक एक गाँवमे भटकैत भटकैत अबै छथिन आओर हिनकर नजर एक परिवार पर पड़ै छै जतऽ एगो महिलाके साथ बहुत बड़ा अत्याचार होइत रहै छै आओर जतऽ अयलाके बाद जाकऽ ई जे छै से ओ परिवारमे शिक्षा ज्ञानके जे कमी रहै छै ओ दै छथिन, जाहिसँ कि परिवारके कल्याण होइ छै। तऽ सोनालाल जी, तऽ अहाँ जे छै से अखन महात्मा साधु वाला पहिरने छियै, एहि पर मे दूगो लाइन, आ भोरका समय छै तऽ एगो दूगो लाइन दऽ दियौ ताकि दर्शक बंधुके जे छै। अच्छा। हे रौगना हमर भांग पिसना, कतऽ गेलै रुसना, कतेक तोरा खोजियौ रो एही बानमे, एही बानमे। हे रौगना हमर भांग पिसना, कतऽ गेलै रुसना, कतेक तोरा खोजियौ रो एही बानमे, एही बानमे। ओ हम प्यासल छी प्यास बुझा दे, अपना जटासँ गंगा बहा दे। ओ हम प्यासल छी प्यास बुझा दे, अपना जटासँ गंगा बहा दे। हे रौगना, हे रौगना हमर भांग पिसना, कतऽ गेला रुसना, कतेक तोरा तकियौ रो एही वन मे, एही वन मे। वाह, बहुत सुन्दर। उगना महादेव के कते सुन्दर अहाँ गीत गेलियै। तब चुनालाल जी, हाँ, आइ के की शूटिंग सब होइवला छै, की केना छै, दर्शक बंधु से गप कऽ लियौ। तऽ दर्शक बंधुके हम इएह बताबै लए चाहै छी कि हमर सबके वीडियो जे सब बनि रहल यऽ एखन, तऽ अगर नीक लागैए तऽ चैनलके सबसँ पहिले सब्सक्राइब कऽ लेब। नीक नीक वीडियो आओर आबैत रहत, अहाँ सब तुरन्तके तुरन्त देखैत रहब। आ हमर सबके वीडियो एखन बनैवला यऽ इएहवला कि एगो परिवारमे एहन घटना होइ हइ कन कि अहाँके औरतके बहुत बड़का अत्याचार होइत रहै कन, ओकर पति करैत रहै, दारू शराब पीके आबै छै, ओ अपना पत्नीके बहुत मारि मारै छथिन आ ओहिके कारण ओकर घर परिवार सभटा बिखरल रहै छै। आ बेचारी एक औरत केना केना कठिन कऽ कऽ अपन घर परिवार सम्हारै छथिन। पति नहियो कमा कऽ दै छथिन तैयो अपन बोनि बनिहार कऽ कऽ अपन पत्नी अपन दूगो रोटीके व्यवस्था करै छथिन। आ एक समय एहन आबि जाइ छै कि हुनकर पति जे रहै छथिन ओ दारू शराब एतेक नहि पियै छथिन, एतेक नहि पियै छथिन कि हुनका एतेक बड़का सीरियस हालत खराब भऽ जाइ छै कि हुनका डॉक्टर वैद्य लग जाइ छथिन तऽ ओ कहै छथिन बहुत रुपैआ लागत। आब गरीब आदमी ओतेक रुपैआ कतऽसँ दऽ पेतै? ओहिके कारण बहुत बड़का घटना भऽ जाइ छै। एहिके आगे हमरो नहि पता यऽ कतऽ तक। बहुत ही सुंदर कहानी छै, अपने सब जरूर देखब। और अब अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा जी से सेहो मिला रहल छी। नमस्कार श्रोता बंधु, गुड मॉर्निंग। बुझियौ अपने सबके गोर छू के प्रणाम कर रहल छी, नमस्कार कर रहल छी और I love you सेहो कहि रहल छी। दर्शक बंधु, एहिमे जे पत्नी पर में जे अत्याचार करै छथिन, परिवार पर में जे अत्याचार करै छथिन, ओकर कैरेक्टर इएह निभा रहल छथिन और पहिले से विलन बनि चुकल छथिन। शराबी के रोल में, शराबी के रोल में छै। नशा शराब में होता तो नाचती वो, नाचती बोतल, लेकिन बोतल से पहिले इएह नाचथिन आई। तऽ देख लियौ, बहुत ही सुन्दर कहानी छै। ढोरबा जी, आइ काल्हि जे बिहार में नशा मतलब शराब बन्द भऽ गेलै, तैयो लोग नशा बहुत कऽ रहल छै आओर ब्लैकसँ दारू लोक अनै छै। आओर आबै दिनमे न्यूज भी सुनऽके मिलैए कि बहुत सारा आदमी दारू शराब डुप्लीकेट दारू पी कऽ ओकर जान भी चलि जाइ छै। एहिपर मे की कहऽ चाहबै? एहिपर हम की कहऽ चाहबै, सरकार एहिपर जे हइ कहै छथुन नजर हमसभ जे हइ बार बार रखै छी, लेकिन तैयो जे ब्लैकसँ दारू मिल रहल छै, लोक खरीद खरीद कऽ पीब रहल छै। जब अपना बिहारमे दारू बन्द छै तऽ ब्लैकसँ केना आबि जाइ छै दारू? सरकारमे कमी हेतै एहिपर, जे हइ सरकार जे हइ जादा कड़ा अथी स्टेप नहि लै छै, नहि लैत हेथिन आइ, ताहि दुआरे जे हइ ब्लैकसँ दारू अबै छै आ ओ जे हइ बिकै छै आ लोक खरीदै छै। नशाके बारेमे जे छै से की कहऽ चाहबै? नशाके बारेमे एक लाइन सुना दियौ कनि। नशा जे अपनेके जे हइ सेहतके लेल बहुत ही खतरनाक चीज छै, जे शरीरके डैमेज कऽ दै छै, साथ साथ परिवारके से बर्बाद कऽ दै छै। नशा सेवन करना अच्छी बात नहीं है, इसीलिए आप लोग नशा से दूर रहें और सुरक्षित रहें। कहैके मतलब छै कि कोनो ने कोनो सरकारके लापरवाही छै, जाहिके कारण अपना समाजमे, अपना मिथिलामे या अपना राज्यमे बिहारमे कतहु ने कतहुसँ दारू अबै छै तबे जाकऽ बिकै छै। अगर नहि अयतै तऽ केना बिकैतै? तऽ एहिपर मे सरकारके ठोस कदम उठेबाक चाही, जाहिसँ कि ओ नहि मतलब एहि तरहके नहि ब्लैकसँ एहन खरीद बिक्रीवला काम होइ आ नहि लोक पीबै आओर नहि ओकरा जे छै से एना जानसँ जाय पड़ै। तऽ अहूँ सब आवाज उठाउ आओर अपना समाजके, अपना राज्यके, अपना जिलाके सबके नशा मुक्त समाज बनाउ, नशा मुक्त राज्य बनाउ। दर्शक बंधु, हमसब नया नया ब्लॉग लऽ कऽ एनाहिते मिलैत रहब आओर ई मिथिला धाम चैनल जे छै से एकरा अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ आओर इएहके साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।